हम सब कालका जी के मेट्रो स्टेशन से बाहर आबि गेलहुँ आओर कालका जी मंदिर के लेल जा रहल छी। हेलो, हम छी अंशु यादव। हम अहाँ सबके आइ आयल छी कालका मंदिर घूमने के लिए। तऽ ई हमर भाई लोग सब छियै, देख सकै छियै। देखियौ, हम सब आबि गेलहुँ हन कालका जी के मंदिर पहुँचैए वाला छी। आब लाइन में लगब जाइ छी, देखै छी, कहै छै एतऽ बहुत बड़ा लाइन लगै छै, देखबाक चाही। धूप तऽ बड्ड छै। जे लड़का अखन वीडियो कऽ रहल अछि, ई पीछा छूटि गेल रहै, तऽ हमसब तऽ आगाँ आबि गेलहुँ, लाइनमे लगल छलहुँ। दुर्गा पूजा चालू होइवला यऽ, तऽ पुलिस देखै छियै, पुलिसके बहुत ज्यादा जन प्रसाद लऽ रहल छी हमसब कालका जी मन्दिरमे जे चढ़ायब ओहिके लेल। कालका जी मन्दिर आयब तऽ गुलाबके फूल माता रानीके चढ़ायल जाइ छै। देखियौ कते नीक गुलाबके फूल छै। आओर ई भऽ गेल मेन गेट। लाइन देखियौ कते बड़का अछि। एक घंटा से तऽ लगल छी, लगे एक घंटा आओर लागत कम से कम। बहुत पैघ लाइन अछि। हम सब आयल छली कालका जी मंदिर, तऽ ओतऽ भेटल हमरा सबके एगो दादीमाँ जे अपने सबके दिशाने मधुबनीके झंझारपुर रहल छै। से अहाँके हम देखबै जे के छै। बेचारी बड़ चलै छलै, तऽ हम की कहलियै कि अहाँ तऽ लागि जाउ, की एते दूर जायब चलिके। हमसब तऽ लागल छलहुँ आधा घंटासँ। देखलियै, कहै छै एतऽ जे जेब कतरोसँ सावधान रहै आओर मोबाइलसँ। देखियौ, मन्दिरोमे आइ काल्हि कते लोक जेबिये मारै लए आबै छै, मोबाइले चोरबै लए। हमसब 2 घंटा लाइनमे लगलहुँ ता बुझा रहल अछि जे माता रानीके नजदीक आबि गेलहुँ, कियाकि सामने मन्दिरके गेट दिखा रहल अछि। भीड़ तऽ बड्ड छलै। देखियौ, सामने मन्दिर लग आब आबि गेलहुँ। आब हमसब मन्दिरके अन्दर घुसि गेलहुँ हन। वीडियो तऽ हमसब अहाँके चोराके बना रहल छी, कियाकि एहि मन्दिरमे वीडियो लेनाइ आओर फोटो घिचनाइ सख्त मना छै, लेकिन हमसब अहाँ सबके देखबैके लेल चोराके वीडियो बना रहल छी। भीड़ देखियौ कते छै, बहुत ज्यादा भीड़ छै। पता नहि, अगर देखत तऽ हमर मोबाइलो छीन लेत, कियाकि एक बेर छीन लेने छलै इस्कॉनमे, इस्कॉन मन्दिरमे। आ भऽ सके ओहोमे देखत तऽ छीन लेत। जगह जगह सी सी टी वी लागल छै। जय कुलदीप का, कुलदीप, कुलदीप का कहाँ है? मेरा कहाँ है? ये आदित्य ने लिया है। अबे ये कन्हैया चाचा का है। मेरा है। तो कन्हैया कहाँ है? वहाँ पे लेना होगा। अरे चलो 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 चलो। कालका माता रानी के प्रसाद चढ़ा के और अतः सब भगवान के प्रसाद चढ़ायल जाइ छै। आब हमहूँ सब भगवान के प्रसाद चढ़ा रहल छी। हमसब माता रानी के दर्शन कऽ लेलहुँ, आब जा रहल छी। समथिंग 3 घंटा हमरा आरके लागल। आब देखै छियै आब कतऽ जेबाक छै। जय माता दी। जय माता दी। आब विचारै छियै हमरा सबके कतऽ जेबाक छै, ओकर बाद आब देखै लोटस छियै। टेम्पल के तरफ कनि। कतऽ? लोटस टेम्पल जेबै कनि। आब ई सब कहै छथि जे लोटस टेम्पल जेबै, तऽ आब देखियौ। चलू, अहाँ सब अथिये भेंट करै छी हम। आब अहाँ सबके हम लोटस टेम्पल के व्यू देखायब। आब हम सब जा रहल छी कालका माता के दर्शन कऽ के और कमल मंदिर। ठीक की हो आदित्य, धूप लागि रहल अछि? धूप, बड़ धूप। आप भी कैमरा से बता लिया, देखिए ज्यादा लंबा लाइन नहीं आ रहा। भीड़ तऽ बड अछि, धूप तऽ तहिना यऽ, गजब धूप है भाई। बहुत धूप है। बहुत है ना? लाइन देखियो, बाप रे बाप। सिस्टम है। हाँ, बाप रे बाप, धूपे बड छलै। फाइनली हमसब गेट पर आबि गेलहुँ, कमल मंदिर के गेट पर। बड धूप छलै, बड धूप। की करू यौ, आयल छी घूमे ला, आब घूमबे करबै ना। आब धूप रहे कि नहीं रहे। अब चलू यार, देखियो एंट्री, देखियो गाछ के देखियो। अब हम सब कमल मंदिर के कंपाउंड के अंदर घुसि गेलहुँ हन। आब एतुका व्यू देखै छी। भीड़ देखियौ, एतौ काफी ज्यादा छै, कियाकि नवरात्रि के पहला दिन छै आइ। इएह दुआरे लोक अबै छै कालका जी घूमै लए तऽ बगलमे कमल मन्दिर छै तऽ ओहो सब घूमै लए आबि जाइ छै। एते धूप छै लेकिन तैयो लोकके भीड़ देखियौ, घुरै लए तैयो लोक डेली एते एबे करै छै। कते बहुत ज्यादा धूप छै तैयो। आब हमसब अन्दरके व्यू देखाबै छी अहाँके। बहुत ज्यादा सुन्दर व्यू छै अन्दरके, बहुत ज्यादा। एहि पार्क आरमे नहि जाय दै छै लोकके। अहाँके जे रास्ता छै इएह पर जा सकै छी, बगलमे नहि जाय देत। एगो हमर दोस्त चलि गेला अन्दर। देखियौ कते लोक छै, अहाँ सब देखियौ बहुत ज्यादा लोक छै। आओर हमसब अखन हमसब कमल मन्दिरमे अन्दर आबि गेलहुँ, कमल मन्दिरके पार्कमे। की अंशु, धूपके मजा लेलियै? धूपके मजा? हँ, देखियौ ने की की होइ छै एखन। धूप हमरा गोर से कारी कर देलक है। देखो, धूप हमरा गोर से कारी कर देलक। की नितिन, मजा आबि रहल छै? मजा आपके बस सजा मिल ये जाता। पहले रोज बहुत देखै छियै गोरा रोज था। अरे अंशु, ये पहले बहुत गोरा था, धूप में ने से पूरा काला कर दिया। फेयर लवली लगाओ। काला धबाटा। आ पीछे हमर भतीजा कनि पाछा भऽ जाइ छै। देखी, आहिया हमर भतीजा यऽ। बहुत धूप छै। एहन सौभाग्य सबके मिलै छै जे बाप बेटा संगे घुरै छै। देखियौ। ओकर साबुन कनि स्लो छै, अभी फेर आगे पीछे निकल गेलै। हँ, बाजू भैया। देखियौ, आबि गेलहुँ कमल मन्दिर गेट पर। पाछा देखियौ पब्लिक, देखियौ कते पब्लिक छै। आब हमसब कनि चप्पल और जूता खोलबै। चप्पल जूता देखबै अहाँ केना खोलबै? एगो झोरा देत। हँ, देखलियै, कहलकै थैला ले लो। अब लेबै थैला, ओहिमे रखबै चप्पल और जूता आ फेर लऽ के जेबै। बनाउ। हमर 5 गोरा आयल छी, सब गोरा एकेटा थैला मे डालि दै। देखियौ, की कहलहुँ अहाँके, थैला लऽ कऽ घूमऽ पड़त। लिअ, ओहो डालि दियौ। आब ई थैला लऽ कऽ घूमबै। गार्ड साहब के देखियौ, रौद लागि गेलनि, छत्ता लऽ के छथिन। घूमी घूमी करू, बड़ नीक हवा चल रहल। गरम से बाप रे, आदमी करोड़ों के संख्या में। करोड़ों कुछ ज्यादा नहीं, हजारों के गिनती, करोड़ों के। देखिए बाप, कते लम्बा देखै छियै यौ, 1 किलोमीटर भीड़ो नहि होइ। देखियौ, सबके हाथ मे एगो थैला यऽ, ओहि थैला मे चप्पल जूता रहै छै। हमसब कमल मंदिर के अंदर आब घुसे वाला छी। मोबाइल साइलेंट कहलक करै ले और वीडियो तीडियो नहि करै ले, लेकिन अहाँ द्वारा हम वीडियो चोरा के करब। आब हम कमल मंदिर के अंदर घुसि गेलहुँ और ई जे वीडियो कऽ रहल छी, ओ वीडियो रिकॉर्ड चालू कऽ के ऊपरका जेबीमे राखि लेने छी। चोरा के कऽ रहल छी, बहुत ज्यादा रिस्क लऽ रहल छी, कियाकि बुझले अहाँके, पकड़त गार्ड तऽ मोबाइलो छीन लेत आ 10टा बातो कहत। लेकिन तैयो हम अहाँ आरके देखबै दुआरे, व्यू देखबै दुआरे ई रिकॉर्डिंग हम कऽ रहल छी। आओर अन्दरमे तऽ बजैके अलाउ नहि होइ छै, सबके बुझले हैत। मोबाइल साइलेंट कहै छै कऽ लै लए, कोनो बच्चाके नहि कहै छै चिल्लाय लए, चुपचाप बैठल रहू, जेना मौन व्रत करै छै तेना। तऽ हम चुपचाप रिकॉर्ड कऽ रहल छी, रिकॉर्ड चालू कऽ के जेबीमे राखि लेने छी। देखियौ, एहिमे एकोटा पिलर नहि छै, लेकिन पता नहि केना पहिलेके इंजीनियर सब बनबै छलै एते सुन्दर। बहुत ज्यादा सुन्दर नजारा छै। ऊपरोके नजारा देखियौ। हमरा तऽ बड्ड नीक लागल घूमै घूमैमे। अहाँ सब आयब दिल्ली अगर घूमै लए तऽ कमल मन्दिर जरूरे घूमब, लेकिन नीक छै नजारा, बड्ड नीक नजारा छै। आब हमसब कमल मन्दिरके अन्दरसँ बाहर निकलि गेलहुँ हन। आब हमसब जा रहल छी कमल मन्दिरके बगलमे, जस्ट बगलमे पार्क अछि, ओहिमे 1 घंटा बैठब, कियाकि बहुत ज्यादा थाकि। चलो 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 भैया, चलिए। आब हम सब कमल मंदिर देख लेलहुँ, आब हम एग्जिट भऽ रहल छियै। देखियौ जाला, देखियौ कते बड़का बड़का जाला छै। तऽ लोक सब बाहर निकलै छै। एंट्री गेट कोनो आओर छै और एग्जिट गेट कोनो आओर छै। चलू, हम सब चल रहल छियै बाहर। देखबै, जतऽ मोन हेतै तऽ कतौ आरो चलि जेबै। थाकि गेलहुँ हमसब, आब जाइ छी कनि काल पार्कमे आराम पार्कमे करब। बैठबै कनि। बड्ड चलऽ पड़ल, ऊपरसँ रौद छलै। एगो हमर भाईजी छै, नटवर भाईजी, से तऽ अयला नहि, तऽ फोन करलियै हम, कहलियै रुकू, हम आबै छी। तऽ ओ आबि गेलै मेट्रो पर। तऽ हमसब जाइ छी, आब एग्जिट हेबै तऽ मिलबै नटवर भाईजी से। तऽ चलू, ठीक छै। अछि, ओकर नाम अछि नटवर। ओ हरा गेल, बुझलियै? ताकि रहल छी, मिले नहि रहल अछि। बड़ी खान हमसब कालका जी और कमल मंदिर दुनू घुरि लेलहुँ, लेकिन नटवर जी के कोनो पता नहि छनि जे कतऽ छै। आबि गेलै यौ। कहलियै पार्क के मुँह पर आबै ला, कहलकै ठीक छै, आब देखल छै कि नहि देखल छै। आब देखियौ हमर कालका जी में कम से कम 2-3 घंटा लगल, कमल मंदिर में 1 घंटा, बड़ लोक 4 घंटा भऽ गेल आ ओ अखन तक नहि आयल। अहाँ भीड़ देखियौ तऽ पार्क में घुस घुसि गेलहुँ। आब धूपके कोनो असर नहि पड़ि रहल अछि, छाँव अछि। पार्कमे आब 1 घंटा बैठब। देखियौ ओतऽ किछो चीज कोनो खेला उला भऽ रहल छै, कोनो जादूके खेला, ओ देखबै छी। भीड़ बड़ अछि। मिर्गी बांध लगेगा, चमड़े का जूता उसके मुंह पे ना ऐसे लगेगा, उसे जब पता पड़ जाएगा कि मिर्गी क्या होती है। की थाकि गेलियै? देखियौ ओहो भाई थाकि गेला। की भतीजा ठीक छी, अखन घर जायत लायक एनर्जी छै अखन। पुत्र की अंशु? ठीके छियै। ठीके छियै। बाप रे, लागै छै हर हर जोति केलहुँ तनाहिते सब गोरा थकल छी। बिया तऽ यमराज लै लए आयत तेहन भऽ गेल छै। बिया बाग कऽ देलकै हन, कादो करै लए जेबै कनि काल। लगैया हर जोति केलहुँ, बाप रे बाप बड़ थाकि गेलहुँ चलैत चलैत। 6-7 किलोमीटर चलि गेलहुँ हमसब, ओहोमे ऊपरसँ प्रचण्ड धूप। देखियौ नटवर आबि रहल अछि, 4 घंटा पर आयल, पता नहि कतऽ गैप भऽ गेल रहै। सङ्गे सङ्गे एलै आ हमसब ताबत कालका जी, कमल मंदिर, ओकर बाद गार्डनमे आबिके बैठल छी, तब आब आबि रहल अछि। देखियौ पूछै छियै। बाप रे बाप, कतऽ छलै यौ? हरा गेल छलै यौ, मरि गेलियै। कतऽ हरा गेल छलियै यौ अहाँ? आगू चलि गेल छलियै। आगू चलि गेल रहियै? बाप रे बाप, 3-4 घंटा पर एलियै। देखियौ 4 घंटा पर एला, हरा गेल छलखिन। देखियौ लड़का सबके भूख लागि गेल, बाहर जा रहल अछि कुछ खाना पीना आनै लए, जूस वूस या फिर ठंडा कुछ नाश्ता। देखियौ पेप्सी, कोका कोला, देखियौ बिरयानी, माजा, आया देखियौ या इसमें क्या कचौड़ी सब्जी आ ओइमे पन्नी में की अछि? सब्जी है इसका, सब्जी आ गन्ना के जूस। ओ मतलब पैक नहि केलकै, ठीक छै, गन्ना के जूस पैक नहि केलक। तऽ एहाँ आनि लेली, देखै छियै बड़ ओहिके बदला में ई माजा कऽ रहल छै। 40 रुपए का दिया एक कचौड़ी। इस बात करेगा इतना महंगा बैग, थोड़ा तो रहने दो भाई। देखियौ बड्ड भूख लागि गेल छै बच्चा सबके, बड्ड भूख। मैं कह मरि जाबो, मरि जाबो, देबा देबा देना, मरि जाबो, नहीं तो नहीं देबा, आज मरि जाबो। इतना दूर चले चल के खाए ला ना, पूजा करके खावे। की अंशु अहूँ के भूख लागल यौ? भूख? हाँ अंशु भूख लागल छै दियो त यौ यौ नटवर भाई की पहिने ना गर्दा में टेक लियो। बड भूख लागल छै, चले भूख कने छै यौ, एमे कनि सब्जी दियौ ने गांव के स्टाइल में। हम मंदिर आयल छलहुँ, आइ हमर फास्टिंग छलै, तऽ हम तऽ कुछ खायब नहि, हम सिर्फ जूस पी रहल छी। आइ काल्हि हमरा लए जूस लऽ लिअ, हम कुछ खेबऽ नहि। ई सब जूस लऽ के आयल, हम जूस पी रहल छी, आइ हमर फास्टिंग अछि। हम सब घुमि लेलहुँ पूरा कमल मंदिर, लोटस टेम्पल, मतलब एके भेलै कालका जी। आब जा रहल छी घर। घर जाइ छियै तऽ देखियौ अखनो कते भीड़ छै। सबसे आरामी छै केस देखे में, खाली आरामी छै, ओना शरीफ छै। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी ई से एगो दोस्त तकरा कहै छै अब है, ई छै हमर भाईजी जकर ब्लॉग चलि रहल छै। आब जा रहल छै घर। आ भीड़ देखियौ कते भीड़ देखबै छी अहाँके, कते भीड़। हैया देखियौ भीड़, देखियौ कते भीड़ छै। देखियौ हमसब छलहुँ कते लोग, बादमे हमर नटवर भाईजी आबि गेलै, तकरा लए लागलियै तऽ हमरा आधा घंटा लागल जाइके लिए। देखियौ सब जा रहल छै। स्टेशन पर आबि गेलहुँ, मेट्रोके इंतजार कऽ रहल छी। देखियौ मेट्रो आबैए वाला छै। तो मेट्रो हमरा आरके आबि गेल, आब हमर जाइ छी, गेट खुलत आ बैठब, जा रहल छी। हमरा सबके बड़ नीक लागल, सब भाय सब छलै। Next station is Harkesh Nagar, Okhla. दरवाजे बंद होने में बाधा ना डालें, ऐसा करना